तऽ ई वीडियो जे हम अपने सबके साथ शेयर करऽ जा रहल छी से कोनो यूनिक रेसिपी नहि छै, लेकिन हाँ ई चोखा बनबऽके जे तरीका छै से जरूर यूनिक छै और उम्मीद करै छी अपने सबके बहुत ही पसंद आयत। अगर अपने सब पूरा वीडियो देख लै छी तऽ गारंटी जे एहिके बाद सीधा किचनमे ही जायब अपने सब और जरूर बनेबै रेसिपी के। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। अगर वीडियो नीक लागे तऽ लाइक जरूर कऽ देबै और चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ चलू रेसिपी शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले तऽ देख लै छियै जे चोखा बनबै लए सामग्री की की चाही। हम अहाँके एक बैगनके इन्ग्रीडियंट दिखा रहल छी जे एक बैगनमे की की सामग्री चाही। तऽ एहिठाम एक बैगन लेलियै, 2 टमाटर, 2 प्याज, 10 पीस लेलियै लहसुनके कली, 3 से 4 हरी मिर्च और धनिया पत्ती। अगर 2 बैगनके बनेबै तऽ ओहि हिसाबसँ अहाँ सामग्री छै सेमे ऐड कऽ देबै। तऽ जतेक छै बैगन टमाटर सबके पहिले धो कऽ सुखा लेबऽके छै, पानि बिल्कुल नहि रहबाक चाही। तऽ एहिठुना कड़ाहीमे कनि तेल लागत कियाकि फ्राइ करऽके छै। तऽ फ्राइ करै लए हम एहिठुना लेलियै 3 चम्मच तेल। 3 चम्मच मतलब नमहर चम्मच छै, अगर छोट चम्मच लेबै तऽ 6 चम्मच हेतै। आओर तेल देलाके बाद तेलके बढ़िआँसँ गर्म हुअ देबै। तेलके गर्म भेलाके बाद ओहिमे बैगन धऽ देबै। बैगनमे पानि बिल्कुल नहि रहबाक चाही, पोछि देबै या सुखा देबै। तऽ बैगन बहुत हमर नमहर रहै एहिठुना, ताहि दुआरे साइडसँ हमरा कट करऽ पड़लै कि कड़ाहीमे जे छलै से नहि आबै छलै, ताहि दुआरे। नहि तऽ अहाँ डण्टीके साथ अगर करबै तऽ अहाँके पलटाबऽमे बहुत ही ईजी रहत, लेकिन चेक जरूर कऽ लेब जे बैगन जे छै से कहीं अन्दरसँ खराब तऽ नहि छै। हम कड़ाहीमे जे तेल देलियै तऽ हम हाई फ्लेमपर रखने रहियै, गर्म भेलाके बाद हम सीधा लो कऽ देलियै, मीडियम अखन धरि नहि केलियै कियाकि हम बैगनके एकदम लो फ्लेमपर पका रहल छियै ताकि अन्दर तक ओ सीझ जाय। आओर बीचमे ढकि जरूर देबै तऽ बहुत जल्दी अहाँके ई पाकि जायत बैगन। तऽ चलू आब एहिमे धऽ दै छियै टमाटर। तऽ ई ऑप्शनल छै, अहाँ टमाटर नहि चाही तऽ अहाँ कच्चो टमाटर यूज कऽ सकै छी, आ नहि तऽ कनि फ्राइ कऽ लिअ तऽ आओर टेस्ट बढ़िआँ भऽ जाइ छै। आओर हम बीच बीचमे सेहो झाँपि कऽ पकेलियै तऽ बहुत जल्दी ही बैगन जे छै से पाकियो गेलै। आओर टमाटरके जे छै पानि हल्का हल्का जे छूटै छै ताहि कारणसँ तेलोके अहाँ छींटा पड़ै छै। इहो एकटा रीजन छै जे हम झाँपि देलियै या नहि तऽ साइडसँ कोनो बर्तन जरूर ठाढ़ कऽ देबै, छींटा अहाँ अपनेके नहि पड़ै, अपने आपके बचाबैत ई काज जरूर करब। तऽ देखियौ जे बैगन टमाटर सब पाकि गेलै। तऽ टमाटर बहुत जल्दी पाकि जायत, तऽ टमाटर अगर कच्चो रहतै तऽ कोनो बात नहि, बैगन कच्चा नहि रहबाक चाही। तऽ चलू एहिमे धऽ दै छियै ई हरी मिर्च आओर ई लहसुनके कली। तऽ आब एहिठाम टमाटर निकालि लै छी आओर ई जे लहसुन देलियै यऽ ओकर जे छै से तेलमे कनि फ्लेवर आबऽ दै छियै। लहसुनके फ्लेवर जे छै से बैगनमे पूरी तरहसँ एब्जॉर्ब भऽ जेतै आओर ही टेस्टी भऽ जेतै ई चोखा। तऽ एहि दुआरे साथमे कनि पका लै छियै, झाँपि दै छियै ताकि जल्दीसँ ई जे छै से प्रोसेस कम्प्लीट भऽ जाय। तऽ चलू एहिठाम देखियौ बैगन तऽ बहुत बढ़िआँसँ सीझ गेलै, देखैसँ लागै छै। आओर एहिठाम जे छै से लहसुनो बढ़िआँसँ सीझ गेलै, हरी मिर्च तऽ ऑलरेडी सीझल छैहे। तऽ सबके एक साथ निकालि लै छी आ निकाललाके बाद पूरी तरह ठण्डा हुअ देबै, तकर बाद छिलका जे छै से छील देब। बहुत ईजीसँ छिलका जे छै से निकलि जायत। आओर हम एहिमे बाँकी जे बैगन हमरा आओर फ्राइ करऽके छै तऽ ओहि तरहसँ वएह प्रोसेससँ हम एहिठुना फ्राइ कऽ लेबै। तऽ देखियौ एहिठुना ठण्डा भऽ गेलै आ कतेक बढ़िआँसँ सीझल छै से अहाँ अपने सबके लागैत हैत जे कतेक बढ़िआँसँ ई सिझलैए। तऽ आब जे छै से सिर्फ लहसुनके एहिठुना हमरा हल्कासँ मसैल देबऽके छै जे ताकि पूरेके पूरेमे लहसुन जे छै से मिक्स भऽ जाय, कियाकि गोटा लहसुन नहि तऽ रहि जेतै। ताहि दुआरे पहिले लहसुनके सिर्फ एहिठुना मिला देबै आ तकर बाद बाँकीके सामग्रीमे हम डालबै। तऽ एहिठुन डालि दै छियै सबसँ पहिले तऽ नमक। तऽ नमक जे छै से टेस्ट अकॉर्डिंग डालब। तऽ आधा काला नमक आओर आधा जे यूज करै छियै जनरल नमक से देबै। साथमे दऽ दै छियै बारीक काटल धनिया। तऽ हरिया धनियासँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै। तखन प्याज, तऽ प्याज जे छै से अहाँ 2 चम्मच 4 चम्मच जे डाली दऽ देबै, लेकिन पातर फाइन एकदम चॉप कऽ कऽ देबै। आओर साथमे नीम्बूके रस, तऽ हम एहिठाम देलियै आधा नीम्बूके रस, कियाकि टमाटरो जे छै से हम देने छियै एहिमे, कियाकि हम 2टा बैगनके बनेलियै तऽ 4टा टमाटरो भऽ गेलै। तऽ ओहि हिसाबसँ चलू एहिमे धऽ दै छियै ई काला नमक। तऽ काला नमक देनाइ बिल्कुल नहि बिसरबै, जरूर देबै, एहिसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आयत। आओर ई सबके मिक्स कऽ देलियै। आब जे छै से छौंका लगबऽके बारी छै। तऽ चलू छौंका लगा लै छी। तऽ छौंकामे ज्यादा किछु नहि हम देलियै, एहिठाम देलियै सरिसो, लाल मिर्च आओर हींग, सिर्फ एहिसँ छौंका लगेलियै यऽ। तऽ देखियौ बनिकऽ तैयार भऽ गेल चोखा। सचमे बहुत ही बढ़िआँ चोखा छै। बहुत बेर चोखा अहाँ बनेने हेबै, लेकिन सचमे ई चोखा अहाँ बनाकऽ देखियौ, बहुत ही टेस्टी लागत, बहुत ही अलग लागत। अगर नीक लागल हैत ई रेसिपी तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देब। अगर वीडियो पसन्द आयल हैत तऽ एक लाइक जरूर कऽ देब आ कमेंट सेक्शनमे जरूर बतायब कि आओर चोखासँ अलग चोखाके टेस्ट छै कि नहि। तऽ फेर मुलाकात हेतै नए वीडियोमे, तब तक के लिए बाय बाय।